देखो हो काल्हे पटेलियै ये पानी सूखि गेलै। हौ, पानि सुखला ने तो हो जे दियाद नहीं छ। हाँ। तोरा खेत के पानि ओ अपना खेत में पूरा उपैस लेलक। तू अच्छा। जूजी मुता के छ, काटि के अपना खेत में पानि ल, बुझल हक? चल लिया हम काटा जल्दी से। मुँह पानी काटि दै छै अभी, छोड़, केकर हिम्मत है देख लै छियै, पूरा पानी काटि कऽ फेंक दै। अरे सार, एहि दुनू के लड़ाई हमरा बहुत दिन देखला भऽ गेल छै। एहि सार के दुनू के उठो पटका करा दै छियै। जाइ छै ढिरवा भैया के कहै लए। कमाल कऽ गेलौं ये, बवाल कऽ गेलौं। ओ, ढिरवा भैया। हाँ। पेटे से मोटबा। अरे बउआ, इहो तऽ काजे है। ए महाराज, तोरा खेत के पानि पूरा मोटका जे है भोला यादव, हमर हमर पटीदार हो। अब पूरा पानि काटि के अपना खेत लेलक हन। आ साला गारि जे बजे है एते, तोरा गारि दे कोई सार की करते, मारि के साके फेंक तोहर देबै। माथा उठा खराब, हमर तऽ कदबो भऽ गेलै तऽ जनो भेज देने छलियै हन रोपै लए। कोई जोन तोन नहीं है खेत में, वो मोटका अकेले है, पूरा पानि उपैस रहल है अपना खेत में, जाके देख। पाखर वाला खेत में? हाँ हाँ, ओते। झूठ नहीं ने भाई सर? नहीं हो, ओते से हम अपना खेत के देखलिए। कखन के बात है हो? अभी 10 मिनट पहले जाके देख, जा जा। आ मजा एते, दुनू के उठा पटका हेतै तहन मजा एते। हमहूँ जाइ छी अब देख ले तमाशा। सर मन पर हुन आइ छोड़ा देलको तऽ हमरो नाम धीरवा ने। खेत के पानि कटता। ए भोला यादव, तोहर ई मजाल रे कि तू हमरा खेत के पानि अपना में कटबे? तोहर दिन नीक छौ, दिमाग काज करै छौ बाँचो। रो वह, तू करबी तऽ नीक आ हम करबी तऽ भेजे। रे भोला, तू तो हमारा नहीं देखले हन, लेकिन तोरा हम देख लेलियो हन। सर गर्मी ज्यादा चढ़ गेलै, वह सब देख के गर्मी साले झाड़ि देब हम अही पानि में, अही खत्ता में। आ ढिरवा, देख लै छियै तोरो कते पावर छौ। पावर देखबे बेटा। पूरा पावर आ पानी में ना गोतार देलियो हो तऽ फेर देख ले जेतो। मार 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 सार मार मार दे। अच्छा अच्छा। अच्छा। मार सार के। मजा आबि गेल सार के। मार मार मार। पहलवानी कर सार। आय के बाद भोला यादव ढीरवा के खेत में या कोनो भी उपद्रव करे से पहले अपन अंजाम सोच लिया।